बोलू ने, चलि अयली जगह पर। केकरासँ? अहाँसँ? बड़का पहाड़ हेतै डार्लिंग। रे ये भैया रे। हाँ। खो ग न, चल न। आँय? रे, खैबे नहीं, खैबे नहीं, खाली फोने में लागल रहबे। यौ, कथी कहै मम्मी? जाउ न। ए मम्मी, ओनाहिते भोकरैत रही। अरे, हमर बात करै छी केकरा से? ओकरा से बात करै छियै। क्या? ओकर मम्मी दिया कहै छियै, चिंटू के मम्मी दिया। हाँ। तू चिंटू के कैला कहै छी चल न बात खाइए? दो भाई, कते चिचियाइ छ? जो ना, खैबे नहीं। रे, लौट के तऽ सटि गेल। कथी भात गलल जाइ है? भात नहीं गलै छै, तो गलै छै। त गल दे हमरा यार, गल के हम पच जाब जो। रे बौआ रे, चल हे, हमरा नहीं देखल जाइए। ओ बाप, कथी नहीं देखल जाय? हमर सुख बैठल छी से नहीं देखल जाय? आओ। सुख दुख होइ छै, आँखि धसल जाइ छै। आँखि धसल है, कोनो बात नहीं, एकटा आँखि बचल है नहीं जो। चल बेटा चल, ए गोर लगै छौ, चल रे। नहीं बाबू। रे, कोन बाबू हौ? देख my, mood खराब नहीं कर, हम अबै छी, जो। नहीं खेबही? नो मम्मी, गो बैक। उहे करे तोरा, तोरा इहे करे दिन जा। तू ले, हम जाइ छी खाय। कहै छी ने, एम की बेर चलब दुनू कोई। भूख नहीं लागल हब अहाँके? छोड़ू न, भूख न लगी हमरा। अहाँ से जब बात कऽ लै छी ने डार्लिंग, तऽ सब भूख दुख सब दूर भऽ जाइए हमरा। बरैया कहीं के भेलै, रह दियौ। सही बात कहै छी। जाहि दिन अहाँ से बात न करै छी ने, ओहि दिन हमरा जार बोखार लागि जाइए। हेतै, लू, हम जाइ छी एखन, बादमे फोन करब। नहि, हम खाना छोड़ि देलियै, अहाँ हमरा छोड़ैके बात करै छी। सुनू, जब तक हम फोन लगेने छी तब तक अहाँ फोनेमे रहू। ये सोना, सोना तो कतऽ गेल छली गे? नहि, कतू खेलऽ गेल छलियै। सोना के देखली बेटी? नहि, कथी भेलै से? गे, हमर मोबाइल लऽ के भागि गेल ग। मम्मी आ दीदी नहि बतियाए, रुक एकरा दिन से। है, केकरा से बतियाते? केकरो से नहीं बतिया, ओहने लेना तो टिकटॉक टिकटॉक बन वाला मोबाइल। हेलो हेलो कर रहल, बोलू ना, बोलू ना, कैले नहीं बोलै छियै? जे कहि रहल हम अपना कान से सुन लिअ। चुप, चल घर में, देखै छियै हम अपने कतऽ है। यो बेटा के है नि सीआईडी लागल रहे जर जुआन के पा। आइए, तोरा सबके दिनो के केना औंघी लागि जाइ छौ? दीदी, कथी कहै छी? भेड़ा जागले छी, काम करे पड़े उधर। हम सब जाइ छी सुतऽ तऽ नींद नहि पड़ै हमरा सबके, काम के तऽ टेंशन हवे से, आ तू सब नि फिक्र रहै छ सुतऽ। हाँ बाबू, अहाँ जे फोन काटै छी ने तऽ हमरा बुझाइए कि हमर साँस काटि देली। एगो बात कहियो, ई जे आवारा गुंडा है ने, खाली मोबाइल काने में रहै छै सटनी। छौरी सब बतियाइए दीदी। हा, कोन छोरी? एको फुटा पूछतै? 10 को 15 को छोरी बतियाई, कोन छोरी पूछतै? भा बड़ा में बौआल छी। मुँह कान तऽ भागो सुखा गेलै, कोन छोरी एकरा में मरतै? तऽ अहाँके मुँह कान सुखा लेब तऽ अहाँके दुला के पर मरी हब, तेने सबके मरी है। है तो हमर मुँह कान सुखा लेतै सकी, लेकिन हमरा में गुण है, बुझला? गुण नहीं, हमें घून हबा, घून दिमाग में। हे, ओते मुँह कान हमरा पर ऐठन या जूठन, बुझला? ई, हम हमरा में एते गुण है ने तो घर में हमरा बासो होइए। हम तो लंका बास करै छियै। खाली बात बजबा बड़का बड़का, केना जी छ केना रहै छ से नहीं जानै छियो। तऽ हमर घर तू चला दै छो? हम नहीं चला दै छियो। तऽ केना करै छी? हम केना कुछो बजबो तोरा पर? हे, घर में जब ढिंढोरा पिटाइत रहे ना तो पूरा गांव के लोग सुनैत रहै हो, कोना एक एगो हमही सुनै छियो। सुत जरा उठा के लाय दिमाग खराब कर लगैत रहैया। ए, इहे तोर भक आ भुक जे हो ना से काल छो घर में। हे, अहाँ के गोर लागै छै दीदी, हमरा नहि बोलबा नहि, बुझलियै ने? या तैया के ए भाग जाके ऐसे हम बैठिया नहीं, हमरा से कह दै छियो छम छिकनी कहीं के नहीं त एक नंबर के नंगटीन है ये। एकरा ला कहे ना उठन बैठन करब हम, भाग, एकरा दूरा दरवाजा के तो थूक देबै हम। टोला में चलि एलियै, राखि दै छी फोन। कतऽ गेल छलियै? केकरा से बतिया छलियै? केकरा से बतियेबै हम? जेकरा से बतिया छलियै ओकरे से। ए, अर्जुन से बतिया छलियै? शौकीन डिठदानी ओना जे बतियाते रोड पर चलै छियै आ कोई जे देख लेलकी तब? ये भौजी, फोने नहीं कटी छलियै। मतलब मोबाइल कोई तकते कतौ से, चलू, फोन नहीं कटै छलियै। ए ए ए। कतऽ गेल छी रे? कतऽ गेल छलियै? ओ तऽ कहले पूछ पाछ करै छियै आँय। पुछबो नहि करियौ। पुछबो नहि करू करे हबा। कतऽ जेबै? गेल छली ओतऽ कथी कहू अहाँ, कथी सुनब? मौगी महल के बाद जाय रे छोड़ पड़ल। चली चल सर पुती बोझ जे हमरा पे उमकै जे है। हम उ सब कुछो न जानै छी, घरे छी तऽ कथी भऽ गेलै? फोन कटाइके नहि चाही से बात सुनि लू। यौ हम बर्तन मजै छियै, थोड़े ने ककरो से बात करै छी। हम बर्तन मजै छियै बेटा, कखनी हम अपने करब। सुतिन जखनी तखनी मोबाइलमे रहि लागल बतियाइत रही। हमर दवा कहूँ देखलकै तऽ हमरे धो देती। तकबो नहि करली सारा पहिले फोन कटू। मम्मी आँय? देखी ना बतियाइ के? आँखि मेरा तौनी धोले ने। हाँ दीदी कहते कोनो कान मोबाइल धोइले है, गीत सुनी है। हमरा बुझाइ रहल केकरो से बतियाइ है। एकटा साटी देबो ने तोरा, खाली ओतबे ध्यान दे। जा ई जो सुत जा, पंखा चली घर में। सुतबे कर। सुतबे करते नहीं, सुतते नहीं तो क्या कथी करने करे? भर दिन से चेक करने फिरती सच में गए काटने फोन। नहीं राखी फोन तो कथी करी हम? मोबाइल कहाँ? मोबाइल? हाँ। मोबाइल घर में, घर में। जमाइए आए भैया देख लेते। ये ये नहीं है सोना गीत गीत सुने तो देवो करे लगता है। ए वो देख बर्तन मजे मोबाइल देखी कता फेंकने है देखी। बाबू बाबू कोनो मत तमर चेक करती तो गेलै सब दिन। जतऽ ततऽ मोबाइल खेला जाइ छै हैं? मोबाइल बिना एक मिनट नहीं रहा है। हैं? चुप। गीत सुनैया सिंगर बनत सिंगर। ये ये ला ना मोबाइल, माय के फोन करबाय। हमार वो एके बार के हाय हम आबै छी कनी बात करै छी हमरा। आज सो हेलो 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 भाई फोने काटि देलकै। ओ बाबा तब सांस ले में दिक्कत भऽ गेल। की कमाइ गए माय गए गए। गे हमरा बेटा के कथी भऽ गेल? यदि बेटा कथी भेल? सो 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 सोयाबीन भात खाबा? कथी खाबे? सोना बनाबे तब सियात केला होइ छै। सोना बहन सोना के बोला, सोना के बोला। कथी कहला? सोना के बोला। सोना वाला के बोला दियो। कथी कहै छै? कह ना। बाप रे, बोखारो लागि गेलै। ओ बाबू मरबो। गे रे, कथी भऽ गेलौ? कह ना, कथी कहै छै? तो ना सोना छोड़ी, सोना छोड़ी ओका ओका मोबाइल कहीं ऑन करते। कोन छौरी कहले? हा सोना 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 छोड़ी। सोना छौरी के? हाँ सोना। गे माय गे, सोना से बतियेबी? हाँ। गेदैया गे, उ छौरी मोबाइले में कह देलकै हमरा बेटा के। गेदैया गे, हम अब कतऽ जाउ? कोन डॉक्टर ला? बोखार लागि गेलै। ओ बाऊ, ओ बाऊ, सुन, चल पहिने डॉक्टर ला चल। तऽ बाप रे बा रे, बेहोश भऽ गेलै। डॉक्टर नहीं चाहिए, सोना चाहिए। रे, तऽ हम कतऽ से आनि दियौ छौरी के? जो जो खाली के मोबाइल चालू करते, फोन नहीं करते। से कहिएगा मोबाइल मोबाइल चालू रखला। गेदैया गेदैया, आब हम ले ले ले, तू नीक से रह, हम जाइ छी। अब केना के कहबो आ भेटतौ तब ने। हे भगवान। मर बुआई मर जब, जल्दी कहीं फोन करिए। गेदैया, ये केना का का बजाइए? हो भगवान रे, बौआ छै। कथी भेला? सुन रे, कहीं का होइ सोना ला जो कहीं कहीं का भेंट करला। फोन करला? भेंट, हाँ हाँ, फोन करला। फोन? फोन, फोन चालू रखला, चालू। कैला? रे, हमर बेटा बेहोश भऽ गेल रे बेटा। आ फोन चालू खतो तऽ ठीक भऽ जेतौ? हाँ, कहै छी डॉक्टर उक्टर के नहि बजावला, ओकरा से बात करबै तऽ ठीक भऽ जेबै। बहुत जर खसौ के कोन बीमारी हो ई गे? किया नहि गेलियै रे बौआ? कोन मोहनी मंत्र मारि देले उ छौरी? छौरी कोनो मोह मंत्र नहीं मारने हो, तोर बेटे मोह मंत्र मार लेने हो छौरी के। जोरे है। कर फोटा हमर बेटा ओहिमे से ना हबते हन। आब तोरा बुझल कान ओहिने से नहीं हूँ तोरा बेटा तो जानी छी। ये दैया आब हम कथी करिए, ओहो चलि गेलै, हम जाइ छियै देखबै तऽ कहि देबै। कतऽ चलि गेली पप्पा? मोबाइल देख के हमर पालो अली तऽ चलि जाइ, सीधे उड़ जाय घर में से। बुझी है ना से छमकी के टाइम भऽ जाय मोबाइल देख के सीधे उड़ के बौआ, के बौआ? कथी? तोर घर हो जा। एगो बात करऽ के है। कोन बात? तू के छी गई? जे हम भूजा वाली बुढ़िया छियै, हमरा लग भूजा खाय नहीं अबते 20 रुपया के। हमर नाम छमकी है से चिन्है छी, हमर घर के नहीं चिन्है छी आइ? ये घर हौ? हाँ तऽ कोन घर रहती? ये नहीं चिन्है छी तोरा घर के गे। हट हट हट। ले ना बच्चा फसल धो के केहन केहन लोग चलि अभी हमरा घरे बा। कनिया कनिया सुना ना अथी के बताओ ना कैले हमरा बेटा से बतियाइ छौ ना? हाँ बतियाई गए तू घर में। हम कथी कर लेबू गाय? जो बड़ पुरान बतियाई गे रे। बतियो ना बतियो ना, हम कथी करै छियो? गेले हट सब कुछ में गेले बतियाई है तो कथी भेला घरे ले कह मर्दवा जमा रही त हम देख कैलियै फोन काटि देलकै, हमर बेटा मिर्गिया गेलियै, जर बोखार सब चलि रहलियै, केना ने केना करैए। तो कथी कहै छी हमरा? तोरा कथू नहि कहै छियौ, ओकरा कह फोन चालू करऽ ला। चालू करा? हाँ, जब तक वो मोबाइल में बात नहीं करते ताले ओकरा ठीक नहीं होते। पट्टा दवर चलि लेबै जा रे। हम नहीं जाबै। कथी बतियाइ छी, कथी कहै छी गे बुढ़िया? हमर घर पर नहीं मोबाइल लग गेल ना तो कतऽ से फोन करती वो? चुगली करी धिया पुता के छोड़ दे, ओहि दुआरे फोन तोन होते काटि देने आ मर्दवा रहते ए, ओकरा तोरा घर वाला न रूपचंद न तो केना करते जाइ छी कर दवाई तवाई करा देबै, फोन करबे करती मोबाइल हमरा हाथ में अयतै नहि तब हम बात करबा। ठीक है, कखनी खोलते मोबाइल? से बात हमरा नहीं था हब, ओकर भैया मोबाइल लग गेल ही बाहर आ कखनी अयतै नहीं अयतै, अर्जुन के कहल फोन तो नहीं कर अखनी। अच्छा ठीक है, हम जाइ छी कह। आ होती जा देखी त ई कोन प्यार भेलै, बात नहीं करती त मिर्गी आतै। रे अर्जुन रे, ओकरा भैया ला है मोबाइल। तो कथी कहलकुआ? तो कहल के आते तब हम बात करा देबे। जो के ओकरा भैया के मोबाइल चालू करते। रे तू हमरा मूर्ख समझै छै, ओकरा भैया से जाओ बतिया से चालू कर दे मोबाइल। हाँ, हाँ, जोर प्यार कर छी हम, एहिमे बूढ़ बकबन वाला कोन बात है? भगले कर फुटा, हम जाइ छी ओकरा कह, हमरा इज्जत के सवाल ना होबा से हमरा मारे लागल। ई भाग कर बनाइते हम जाइ छी। रोबे जेबो नहीं करी है, केना के मोबाइल आ बंद करते। कतबो कोशिश कैलियै त नहीं भेलै काम हमर। अब ओकरा भैया ला मोबाइल है त कथी करू? सर हम जेबी ओकरा भैया ला त अनगिनती मुक्का मारे, सर प्यार के भूत उतारि देत हमरा उ। कथी करू कथी करू? सर छाती के हाहू कैलियै त माय के माय त लगल छलै। अब माइयो अपना जनते त प्रयास कैने छलै, लेकिन बात हमर त नहीं बनले। कोई बात नहीं, साला हम प्यार किए हैं, झुकेगा नहीं। जाइ छी ओकरे मोहल्ला में।